जाल खोलि कऽ गेलै धिया एहि छोड़ा रामलाल नहि एलै हँ टेंशनसँ राति नहि खेलियै घास टा नहि काट सकै छलियै हमर हमर कनिए काटलियै एलियै कहाँ छै दुआरि पर रहितियै तऽ ओ गदा गोहारि करती हे भगवान कहाँ देखै छियै अङ्गनोमे हे रे आयल ही रामलाल रे आयल रहतियै तऽ बैठतियै ने दुआरि पर नहि छै घरोमे नहि छै की करबै हे भगवान बड़ टेंशन हमरा भए गेल किस्ताके टाइम छै एतऽ किस्ता वाला कोन जवाब देबै आब एकरा भेलै जोगार कि नहि भेलै कि बौआइते छै टेंशनमे खेनो नहि रहै भोरमे बहरेलै गेलै वही टेंशनमे छै अपना हम ओहि टेंशनमे छी की करियै नहि करियै कोनो थाह नहि किस्ता वालाके कोन जवाब देबै हम किस्ताके टेंशनसँ हमरा डाँट टूटि गेल यऽ टेंशन भरि राति खेलू नहि बगा लगैए आबैत हेतै कोनो से नहि एलै नहि भेलै जोगा 12 बाजि गेलै अखनी धरि बसिएमे अहाँ कतऽ बौआइ छै नहि बौआइ छै हे भगवान कोन दुर्मति देलऽ जे हम ई किस्ता उठा कऽ पिस्ता उठि गेलहुँ कहाँसँ हम उठा लेलहुँ थौआ उठि गेल छियै सब केना भेल रामलाल भेलौ ने जोगार काल्हि 11 बजे टाइम रहै छै किस्ता वाला के गाछी में टका फड़े छै क्या तोड़ि लेबै आ चलि एबै भए गेलै नहि भेल छै एकरा मन उदास देखै छी कोन उपाय हेतै आब आब कोन जोगाड़ करबही हमरो ने किछो फुरै छै हमरा तऽ भूख पियास सब हरा गेलो या बगा लगैया हाथ गोड़मे राति नहि खेलियै घास नहि काट सकै छलियै तैयो एते काटि लेलियै माल जाल लए चलि एलियै जी तऽ उड़ल छै जे किस्ता वाला काल्हि टाइम पर चलि एतै ओ तऽ मानतै नहि किस्ता वाला माय गे हँ हमरा जते पावर छलो सब लगा देलियै बुझली हँ इसराफिल लए नहि गेलियै कि लोकेन्द्रा लए नहि गेलियै कि पपुआ लए नहि गेलियै कि समय पड़ै छै ने कोइ ने अपन होइ छै आ ओना तऽ कहले हे दोस हे दोस चारू ढोका बंद भए गेलो मैं एकेटा छौ उपाय कोन उपाय छौ कह न हमरा तऽ जी छटपट करैया दुर्गा काका जे छै माय के हँ ओकरा ले एक बेर अब तू अगाड़ी आड़ि गेली चल हम पछाड़ी पछाड़ी सोचल न जोगाड़ तऽ करऽ पड़तै मानतौ काल्हि टाइम पर जखनी एलौ किस्ता वाला कलेजा डोलऽ लगतौ चल उपाय करे लए अखनी से आ राति धरिमे उपाय करऽ पड़तै माय हमरा तऽ गोटे बेरा मन होइ छै दुनिये से मरिए जे सएह ठीक रहत आ वएह उपाय रहलै नहि देतै तऽ दुआरि पर लोकके किस्ता नहि दिअ सकलकै भैंस गाय बकरी सब खोलि कऽ रबारि कऽ लए जाइ छै दुआरि सुन कए दै छै कुछो नहि रहऽ देतै ठोंठ सुखै छौ कतहु ने पानिओ टा ने पीना रहै नहि खेली हमरा तऽ भूख पियास सब हरा गेलौ मन कहैया मरि जाइ आब आब मरैये टा लए रहलै हमरा चल ने ओकरो लए कते घाटा घटि देबही पानि घट घर तऽ काल्हि पियतौ किस्ता वाला पानि आइ की पियै छी टाइम पर तोरा कहैत रहियो हम जे नहि लेबै किस्ता नहि लेबै किस्ता तब तू बुढ़िया हमरा जे छै ने पहिने भगवान प्राण किए ने हमर चलि जाइ छै। मन के तोरा से पहिने हम ही प्राण त्याग दी। नहीं, तू जिंदा रह, तू जुग जुग जी, हम चलि जाइत रहब। तोहे चलि जेबी, हम की करबै जी के? सब दिन है परिवार में वही ऋण अधिक अधिक कलह कच कच कलह कच कच। हम तो निके खातिर न उठेलिए किस्ता, हम क्या न गेलिए ई किस्ता हमरा पिस्ता उठा देते, हम क्या न गेली जाने चलिए। ऐसे बोलू नूने रोटी खाइतू, एहन काम हम नहीं करतू। हेगे जेबही दुर्गा काका ला। चल ना, उठ ना, चल ना, चल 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 जेते कोनो उ। रुकू रुकू रुकू, ओकरा से पूछ लै छियै। भाईजी कहलू ई रामलाल जे छै ओकर घर कोई कता छै? ओकर घर जे छै से अहाँके इहे घर छै रामलाल। ए ई हाथ छै? जी जी जी, इहे घर। ए छै कि नहि घर पर? देखऽ पड़तै, हुनकर तऽ कामे छै। ए लिअ, धन्यवाद। चल ना। रुकू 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 रुकू, गाड़ी लगाओ। रामलाल अहींके नाम छी? हाँ। रामलाल, ई बैंक से चिट्ठी आयल यऽ। बारम्बार जे अहाँके चिट्ठी भेजै छी तऽ चिट्ठीके अहाँ रिप्लाई किया नहि दै छियै? मजाक समझ लेने छियै बैंकके की? बैंक अहाँके उठि कऽ आयत एहिठिना पैसा लै लए? पैसा लैके रहत तऽ के ने ओहिना गोहारी लगबै छलियै? पढ़ियौ ने। पैसा लए लै छियै, ब्याज बुझबै टाइममे शरीफ देखबै छियै। देखै छियै, लागै छै तेना कते शरीफ रह, तेना पैसे टका नहि रह। ई के छी? माय छी। माय छियै तऽ की भेलै? पैसा किया नहि दै छी? पैसा जे उठेना छौ बैंक से बेटा, कहिया देतौ? कहिया बैंक में टका उठेली कपर जरुआ रे, आर के बैंक से आयल छै। बैंक से आयल छै, छाप लगबै टाइम में जे आयल ध्यान नहि छौ, नहि पुछली ताहि टाइम में कथी लए पैसा उठेली? एक्टिंग करै छै अखनी दूटा माय बेटा। बाप रे, हेयो अस्थिरे से बाजू ने यो, बुझलिए ना? अस्थिरे से बाजियो, बुझली? की बुझली अहाँ? एहि लगा के पाँचम पत्र छी अहाँके, पत्रिका में नाम निकलल यऽ। घर ई जते प्रॉपर्टी छौ तोहर नीलामी पर छौ, नहि कहलकौ से? ओ छोड़ी सरिता के जे बियाह रह माय के छोटकी के, ताहिमे पैसा उठेने रहियै ने बैंक में। तऽ कहलियै हमरा कहियो। आ तऽ ओते फैले सा राती बाराती एलो आ गेलो, ओते जे मानि लिअ खसिए 4टा काटलको, 1-1.5 बरात कतऽसँ पैसा आयल रहै? हे देखी, 7 लाख रुपैआ के जोड़ि कऽ पूरे 13 लाख टका भेल छौ। आइ देबै ब्याज, काल्हि देबै ब्याज, मूर देबै, हे ई करै छियै सर, धान बेचै छियै सर, तऽ खेत बेचै छियै सर, की बेच कऽ देतै? सर हे, एक बेर 1 महीना के लागी सर, हमरा कनि माफी करवा दिअ। माफी ताफी नहि होइ छै, बुझली? चुपचाप एतऽ पैसा दे बैंक के। तू पैसा नहि देबी, हमरा लात मारि के निकालि दै छै ने बैंक से। नहि, 1 महीना कहियो रुकि जाय ले, 1 महीना में जे छै ने सर दए देबै हम। 1 महीना नहि, 1 दिन नहि रुकबो, 1 घंटा 1 सेकेंड नहि रुकबो। आइ पैसा लए के जेबो, नतन धक्का मारि के दुआ माय बेटा के घर से निकालि देबो पुलिस बोला के। बहुत साहस कर लेलियो की? 13 लाख। हाँ। बजली कहियो हमरा ला, बजली कहियो, बजली किस्ता वाला छै बे। सब चीज तोरा बुझल रहे छै, बजली बजली करे छै। एकरा नाम से बुझलियै ने, ओकर पत्रिका में नाम निकलले छै। पुलिस के फोन करू आ बोलाउ। बहुत ओकरो के नखरा देख लेलियै। नहि, सब एना सब करू एक्टिंग सर। बाज छै, सब एक्टिंग बाज। काल्हि खिना 10 बजे जे छै से हम आबै छी सर। क्या दिन से अहाँ आबै छियै? अरे आबै छी, जोगाड़ो लगतै तब ने एबै यौ। कोन जोगाड़ लगेबै अहाँ यौ? कोन जोगाड़ लगेबै? कतऽ नौकरी यऽ, आइ कतऽ एलहुँ तऽ सर्विस कहै छी यऽ? जोगाड़ लगबै, कहलकै खेला ऋण आ पटेला नीन। हमही तऽ खेलियै एहि दिना कहने छै चोरबा अर्जल सब कोई खाय असगर चोरबा फांसी जा। एहिमे चोर के छियै के और जाना से हम नहि बुझै छियै। हमरा नजर में दुआ माय बेटा चोर छियै। हे जथा भाभी जे ने से नहि बाजू की। ए, डिसिप्लिन में बात। चुप ना चुप उनटले ना। पैसा राखि कऽ उनटले उंगली देखबै छी। तऽ कहै छी काल्हि भोर 10 बजे एबै ते बात के नहि बुझै छियै यौ? कते दिन से टाइम लेने यऽ? आइ 10 दिन भए गेलै ने। आइ आबै छियै काल्हि आबै छियै कहियो नहि एलहुँ। तू लेलही कहिया बैंक में एते? एकटा ऋण छेबे केलै, एकटा बैंक के ऋण छै। मतलब ऋण ऋण उठा उठा की की करै छी? और अपना घर की हमर मैटर छी, हमरा घर के काम यहाँ किया एना बाजै छियै यौ? एकरा समझा ने यार, केहन आदमी छै? कानै से गुजारा नहि होय वाला छै। बैंक वाला किस्ता छै, दियैये टा पड़त अहाँके। तऽ हम की कहलियै सर जे नहि देबै कहलियै? तऽ कहिया देबै, कोन हिसाब से देबै, हमरा कहबै तब ने हमरो चित बुझतै। यहाँ तऽ 10 दिन से दौड़ाबै छी, गाड़ी के तेल डहै छै। 10 बजे काल्हि खिना जे छै ने सर, हम ऑफिस आबै छी। हम कुछो सुनू नहि कहै कहब, छी। सर से बात करू। गाड़ी देना छै ऑफिस से, जागीर देना छै, ओकरो देना छै, हमरो देना छै। हमरो ओ टाइम दै छै जे हम अहाँके ने पैसा लगेलहुँ यऽ। कहै छै अगर पैसा ओतऽसँ ऊपर नहि हेतै तऽ तोरा एहिठिना जागीरके इस्तीफा दिअ पड़तौ। एकटा बात कहू तऽ हमर घरमे हमर माय बहिन केना खेतै? हमरो परिवार छै ने। अरे काल्हि 10 बजे हम आबै छियै, कतबो हमरा पर खिसिएबै गोलिए मारि देबै तऽ पैसा भेट जायत हजूर। आ नहि मारबै तऽ केना कऽ भेटतै, की करि कऽ भेटतै? हमरा तऽ हम पागल होइ छियै। बैंक जाइ छियै तऽ ओतऽ सुनै छियै, अहाँ लाबै छी तऽ नहि सब सुनै छियै। से सब नहि हैत। हम अहाँके लास्ट वार्निंग दए कऽ जाइ छी, काल्हि बैंक एबै तऽ मुँह उठा कऽ नहि एबै, पैसा लए कऽ एबै से कहि दै छी। नहि मूर तऽ ब्याज पूरे लए कऽ एबै, आ नहि तऽ हम साँझ कऽ पुलिस समेत लए कऽ अहाँके घरमे जते यऽ लोहिया बर्तन जते भी सब चीज हम नीलामी पर चढ़ा कऽ बेच कऽ एक एक टका उसलब ओहिमे सँ, से बुझि लिअ। नाम रामलाल आ काम हमरा के तऽ चटि गेल छै, ओकरा कहऽ पड़तै ने मैया के, ओ घर के गार्जियन तू भेलै ने। ओकर कान बंद नहि ने छै, सुनै छै ने ओकरा उ। कहियौ। बुझली कि नहि बुझली कि तोरो कहऽ पड़तै? अहाँ आरके जथा भाभी नहि बाजू बुझलियै। हम काल्हि 10 बजे ऑफिस आबै छी। बेसी शान टीवी नहि देखाबू की? अहाँ तऽ की ने की बाजै छियै सर यौ? की बाजै छियै? नीक बात बाजै छियै, पैसा लेने छियै उल्टे हमरा आरके कहै छियै शान टीवी देखाबै छियै। हम की कहलहुँ सर नहि देबै पैसा? पैसा देबै तऽ ओ डिसाइड करू ने यहाँ के केना करबै, की करबै नहि करबै। सुनू, चलू दोसरो जगह जाय पड़तै, एके आदमी पे एते टाइम नहि दियौ। हँ, ओ हेतै। पैसा लए कऽ लोक सुति रहै छै यार केना, हमरा तऽ से लागैत रहै छै। नहि रहैए हैसियत, नहि रहैए ताकत तऽ लै छियै किया? नहि लिअ ने। बैंक गेल घर पर अहाँके पैसा दै लए? चलि आबै छै लाल पुर्जा उठा कऽ, सर हे ई छै काम, हे ई छै काम, बियाह करैके छै तऽ खेत किनैके छै। एहि टाइममे कुछो न सोच रहल, पैसा हमरा लए कुछो लेलक, था नहि छै। सुति रहल। आ तोरा किछो नहि था रहतो भाना, किछो नहि था रहतो, ले के चाटि लेने छियै, कुछो नहि था रहतो। हम कथी करलियै, बिल्डिंग बनेलियै जाकऽ दिल्ली में। जाओ सर, काल्हि खिना जे छै सर 10 बजे हम एबै, ऑफिस एबै सर। पैसा लए कऽ एबै। हेतै सर। बुझि गेलियै? हेतै। सुनै छी, अगर पैसा लए कऽ नहि एलहुँ तऽ साँझमे हम पुलिस लए कऽ एबो आ 2 आदमीके घरसँ निकालि देबो, जते परिवार छी से। गाड़ी घुमबू। यौ, इसराफिल के घर कोई कता छै? अगाड़ी में छै सर। आब कोन उपाय हेतै? आब हम मोरबै आ तू जे छै से अथीमे अछिया मागि लगाइ ह, से उपाय हेतै। किस्ता वाला अखन छेबे केलै, तब बैंको वाला चलि 4टा बेटी के बियाह केलिए, हम केलिए, तू की सब केली? तऽ देलही ने के 13 लाख सुनबै छै गो बाबू, 13 लाख। कतऽ से देबै हम? वएह 10टा बकरी पोसने छियै, 2टा गाय छै, तही से होइ छै पैसा। आ किस्ता वाला के कतऽ से काल्हि देबही? आ काल्हि ओकरो 10 बजे के डेट देली, बैंक आबै छै, कतऽ से देबही? चल न महाजन ल। चल चल। एकटा टेंशन तऽ रहबे करो। तऽ बैंको से चलि एलहुँ। तऽ